चुटगर, चहटगर आ मिठगर वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू मैथिली मिर्ची चैनल के आ संगे घंटा के निशान के सेहो दबेबै। धन्यवाद। बिया उखाड़े के छै आ देखै नहि छियै खेतमे पानिमे सैटा तऽ बिया टूटिए जेतै, ओहिमे बिया उखड़तै से नहि तऽ भैये के धानमे से पानि काटि लै छियै आ पानि भरतै तऽ बिया उखाड़ि कऽ तब रोपबै। पानि एकरामे बहुत छै। आब तऽ पानि भरि जेतै कनी कालमे आ तब बिया उखाड़बै। पानि तऽ देखै छियै आब भरि गेलै आ जाइ छियै आब बिया उखाड़बै। आब तऽ सारा सड़ि घैंच जेतै सोझे। बियो एहि बेर तते पला गेलै, खाद ताद देलियै ने, छोपऽ पड़तै बुझाइया। देखै छियै एकरा खेतमे तऽ पानि बहुत भऽ गेलै, हमर खेतमे से पानि नहि काटि लेलकै। भोरमे तऽ पानिए नहि छलै एकरा खेतमे, अखन केना एते पानि भऽ गेलै एकरा? कनि खेत देखै छियै हम। एते पानि कतऽसँ चलि गेलौ तोरा खेतमे? हौ भैया, पानि भेलै के पानि भिनसरमे नहि देखलह तू? हम देखबे ने केलियै। तू पानि कखनी भेलै से हम ओहि पानिसँ कहाँ कतहु पानि लगलै? सुतले छलह तू। ओहि खेतमे गहीर छै ने खेत, पानि लागि गेलै। आकि हमरामे से काटि लेलही? नहि नहि, तोरामे से हम कला काटबह? हैया देखै छियै हम। अखन जे हम पानि काटल हेतै तब कनि देखियै। देखो गे, तोरामे किछो नहि हम केलियै ग। हँ हँ, से देखबै तब ने विश्वास हेतै झूठ बजै छी कि सच। बाप रे बाप, कह तऽ आइ रौ, कहै छलियै हम पानिए नहि काटलियै यौ, सब पानि काटि कऽ भगा देलियै। हम खाद एते देलियै, कैल्सियम देने छलियै, दवाइ देने छलियै खर मरै वाला, आ तब तू कहलियै हम पानिए नहि काटलियै। या तऽ की भेल हौ? तू कहलियै हम पानिए नहि काटलियै, सब पानि काटि लेलियै, हमर चलि गेलै खाद। पानि हम नहि काटलियै। के काटलक नहि काटलक हम की जाने गेलियो। तोरा खेतमे जे पानि गेल छौ तऽ तू ही काटने हेबही कि ने? ई पानि हमर भेल हा छियै। से केना बुझतै लोक आओर के ई विश्वास हेतै कखनो हमर पानि सबटा तोरामे गेल छौ? एकोटा ने पानि तोहर आयल छौ। तोरामे से हम कैला पानि काटबह? से नहि मानबो हम। नहि मानबह तऽ कथी करबह? से ओना नहि फरियतौ, दू गोरा के लाबऽ पड़तौ। कहै छलही हमरामे पानि भेलै, हमरोमे पानि हेतै कि नहि? हमरामे पानिए ने लगलै, तोरामे एते पानि लागि गेलौ। तोरामे नहि लगल पानि तऽ हम भगवान के पूजा करै छियै तऽ हमरामे बरसेलकै पानि। 1000 के हमर खाद आओर लगल छै, से के देतै? से तोरामे नहि भेल पानि से अपन भगवान बुझतै, हम की जाने गेलियो। हमरामे भेलै तऽ भेलै, एहनो तोरामे नहि भेल तऽ नहि भेल। ई बात नहि चलतौ। नहि केना चलते? हम जाइ छियै बिया उखाड़ि ले, तोरा सने हमरा झंझट करे के छुट्टी नहि छै। ई बात नहि हेतौ, हम लाबै छियै दू गोरा के। से तू लाबै के 4 गोरा के, हमरा तोरा संगे छुट्टी नहि यऽ ओते झंझट करे के। आ पानि बरसलै हमरामे भरि गेलै, तोरामे की भेलै? के काटल के नहि काटल के? हम जाइ छी, अपन जन औते हमरा, हम जाइ छी बिया उखाड़े ला। तोरा जकरा जे मन होइ छै से करऽ के जा। हम जाइ छियै लाबै ला केकरो की ओहिना छोड़ि देबऽ? करऽ तोरे टा मे बरसल ओ पानि, हम देखेबै ने लोकके पाँच और के। भैया तऽ चलि गेलै बुझाइया। आब ई पान चाउर के बजा के लौते। पानि तऽ ठीके मे काटने छियै एकरा तऽ कहुना के, लेकिन लोक थोड़ी ही मानतै। ई तऽ कहतै ठीके काटि लेने छियै, ठीके काटनहिए छियै। आ जाइ छै बजबै ला तऽ जा दियौ, औतै तऽ आब जे हेतै से हेतै। हमर काम तऽ भऽ गेल छै ने। बड़ करतै 4 गोरे तऽ गलतीमे ठहरेतै, सएह करतै, आओर की करतै? जा दियौ, जकरा मन होइ छै तकरा बजबै ला। बाबा हो, बड़ी मोट मोट के मिरचाई फड़ल छ। कोन बी हाइब्रिड मिरचाई रोपने छ? ए, बुलेट मिरचाई छी त। निकासी वाला छियै। करू लगे है कि नहीं? खाइए एगो। एकदम करू लगे, हम खेने बड़ छलियै। करू है बुआ। आरो बाप रे, कान तक धुआं निकले छै। आरो बा, केहन मिरचाई रोपने छौ, हमरा कना देलकै। बड करू छै। फेकै मरचाई के। कते छै। हौ। देखी नहि। कनि एगो हमर फैसला कऽ दह तऽ हमरा भाइये देखबही, सबटा पानि काटि कऽ लऽ लेलकै आ खेत भरि देलकै, हमर सब खाद ताद दहा गेलै। ओ कहै छै हम काटबे नहि केलियै आ पानि बिला गेलै हमरामे। से कनि चल फैसला कऽ दिअ तू। बुझै आब सुझै हमरा वला छह। जाइ छै कमाइ लए तऽ की हेतै? ओहो सब कनि जेतै कहतै ने तऽ अच्छा, चल। बुझतै ने ओहो खेत वाला। अच्छा ठीक छै, चलो। चल। जाइए छियै आब केना हम हम जाइ छियै किछो गाम से। कहितियै? हम कहलियै दू गोराके पहिले बुझा देबै, आनि कऽ दू गोरा फैसला कऽ देतै तऽ से बढ़िआँ रहै छै। चल। हँ, चलो चलो चलो। कहबै ओकरा। तुरन्ते चलि जायब, यह नहि देर हेतऽ। चल। चलो तऽ देखियह, एहि जा सब पानि भगा देलकै काटि कऽ। बाप रे, बड़ खाद पानि ताद निकलि देने गेलै। छलियै हम 1000 के कैल्सियम आओर डी आओर आ जैम आओर देने छलियै। चल कि नहि, ठीके आ से कटने देखो जे रहै छै, भए गेल ई ने। पानि भए गेलै आ ई छोड़ा कोना गेलै? ऐ कोना गेलही रौ या नहि रौ? मे काटि लेने छै तोहर तऽ पूरा खेत के नाश करि देलकै। ठीके यौ, दू गोटा के लोल के बजा के देखियौ, ई ठीके पानि काटि लेले, सबटा काटि लेने है। आब केना करबै हौ? किया काट रहा हो? जाबह ने तखनी। कनि- तऽ तोरा कहै छियौ जे तू पानि हमर पुछियौ किया तऽ काटली? लै तऽ छै। कनि काटबै ने, दू गोरा कहतै ने। पंचायती करे आले गे ई बुढ़वा, थोथा बुढ़वा। पंचैती नहि, हमरा बजा के पंच लोलकै। छियै ओ तऽ नहि जे पंचायती बोलू से ई करतै। पानि काटि के सारा अपना मे भगा के, हम खाद देने छलहुँ एते महगा के, हमर रोप नहि अथी होइया। देखो तऽ तू आ पूरा से खाद सबटा ओकर तू लागि गेलै काटि- अपना ठीके ने खेत मे। काटल तऽ। तू तऽ एहिना बजै छी, कनि तमीज से बज ने। उमर उमरो के ख्याल करै छी कि नहि? तू गलती काम कर रहा तऽ तोरा नहि कहबा? गलती नहि केने छियै। पानि भेलै तऽ हमरा खेत मे लगलै, ई कहै छै हमरा खेत मे से काटि लेलक। तो ई कटैर केना के छै? 4 दिन किया ने गेलियै? के काटलकै? कोकरा तोकरा हेतै एना के काटि देने। कह तऽ दू गोरा देखै छै, ई काटल छै ने कोदारि से। कोदारि लऽ के काटने छह तू? कोकरा तोकरा छै काटने। अकेला कोकरा कतऽ होइ छै? कटारि काटै छै कोकरा। हम नहि बुझै छियै किछो की भेल। भगवान बरसेलकै, हमरा मे पानि भरलै। तऽ ई खाद केना के तोरा मे चलि एलौ सबटा? तोरे टा पर भगवान छै? ई तोरा खाद वाला बहा रहा लोभ से तू एहनो कोन गलत केलकै या? तोरा नहि छलक खाद तऽ जे हमरा जे से कहूँ मांगि जिमके तहन होइ ने। छै। ए बुढ़वा, ठोक ए बुढ़वा, देबो, बुढ़वा, पंचायती करे लए आयल छ तू? बुढ़वा बुढ़वा करै छै तू, धर्म पर छ तू? धरम पर छियै ने, जेबह क्रिया खाय लए? चिड़िया खाय लए हम खाइ छियै, चिड़िया खाइ छै दोसर आदमी देखना हाथ के हल्ला। पंचायती तू करे लए आउ। कथी लए आयल ह? हमरा तू दुनू खेबह, भाई के उ गप खेबह। छलै अपन फरियाली ने, तू एलह हमरा किया? बजा के लोलके, तू बजा के लो ने छै कोनो। बजा के लौलके, बजा के लौलके, काटने छियै तऽ अपन उपैछ लो अपन पानि। तऽ तू सच्चाई पर हवा ना कि तू झूठो के ककरो में से काटि लेबा? काटि लेला के जे हम नहि काटलियै, एहनो कहूँ जबरदस्ती भेलै हँ? जबरदस्ती भेलै या तऽ बिया हमर टूटि जेतै तऽ ओनाहिए नहि उखाड़बै। बिया तू मशीन से पानि दे दह अपन। आ ई बेचारा कहत खाद देने छलै एते महग के, पानि देने छलै, रोप नहि गोबरेलै एकर आ गल अथी सारा भऽ गेलै। एकरा ने बुझै के चाही जे छोट भाय छै, अपन काटिए लेलकै तऽ की भऽ गेलै? तऽ से आइ हो ई तऽ पूछबो तऽ कर दीही तू कि ने, तऽ कनिये बहाबि दीही। एहि सब खेत सुखा देलियै। काल्हि हम कैल्सियम देने छलियै। अबे तोरा पूछे ला जेतियै, तोरा अपन भाय छै हो, एक रति पानि काटि लेल तऽ तू एते गम के बमकै छह। तऽ बौआ, तऽ भाय छह तऽ बढ़िआँ छै, लेकिन पुछबह नहि तऽ केना बुझबह? भाय छह तऽ दुश्मन जकाँ करै छह तू। हम से हल्ला बनि कऽ आयल छियै ने, ई बजा कऽ लोकके तऽ दुनू गोटा मिल बेहबरि कऽ एकरा पूछि कऽ काटबाक चाही। हँ, सलाह देतह तब काटितह। तऽ दुनू गोटा मिल बेहबरि कऽ काम करऽ, एना झगड़ा लड़ाइ नहि करऽ। हम फरियाबै वला लोक छी, ताहि दुआरे कहलियै जाइ छियै, कैला झंझट हेतै, फैसला कऽ देबै। आब काटि लेलह जे काटि हे, तू सुन, काटि लेलह तऽ की करबिही आब? बुझियै जे भगवाने की अथी फेर तोरा खेतमे भऽ जेतौ, पानि बरसतै। दुनू गोटा मिल बेहबरि कऽ काम करू आ बान्हि दियौ कटारि अहाँ। सएह ने बुझै छै, जेठ भाय बाप दाखिल होइ छै। हम कहलियै काटि लै छियै, भैये के खेत छियै ने। तऽ ठीक छै, आब अखनी से नहि ओना ई जे काटबै। भीन भऽ गेलै तऽ की? लेकिन माय के पाइयो कोइ लगल खो छै। दूटा भऽ गेलै। हँ, नहि नहि, से नहि हेतै। भीन भेला से की भाई के रिश्ता खत्म भऽ जाइ छै? नहि। कुछ नहियो से चलि गेलै यौ। अतबो अधिकार नहि छै जे हम अपना भैया में से काटि लेबै पानि? बुते होइ छै, गलती भऽ गेलै। पूछऽ बान्हि पड़तै नहि एकरा? बान्हि दियौ। ले तऽ आइ दिन से तोरा से हम पूछि के कोनो काम करबै आ बान्हि ले पूछ अपन। कऽ पूछ कऽ करबह तऽ तोरे ले ले फायदा अपन रहत। बान्हि ले, कटारि बान्हि ले। बान्हि दहक, कोदारि नहि लौने छियै हम, तोरे कोदारि हैया हम छै, हम लाबि के बान्हि दै छियै। बान्हि दियौ। बान्हि दो, बान्हि दो जल्दी। हमरा सामने मे बान्हि दियौ। ए बान्हि दै छियै बाबा। हम तऽ कहलियै कि जे भायके एक भायमे, हमरा जेठ भायमे ओतनो अधिकार नहि छै, एकटा पानिओ ने कनि काटि सकै छियै। से तू नहि बुझलै, ओहिमे खाद और देने है, ताहि दुआरे कनि पूछि के कटिया आन बेर से। खाद देने छै तऽ की हेतै, सब काम एहिना काटल जाइ छै, नहि ओते अथी राखी। मुट्ठा लगल छै, मुट्ठा। मुट्ठा खाद लागल में बड़ छै। पाइ लगै छै, बड़ अथी छै। आब की करतै लोक, नहि बने है तऽ काटि लेलक बिरार में। अयौ बिया उखड़ि। नीचान से पूछते तब ने, आबिते मातर एकदम फनकऽ लगलै, किया काटि लेलही? ताहि दुआरे हमरा जे छै से तामस माथा रहै। गरम भऽ गेल। आब तामस में किछु से किछु भऽ जाइ छै। अच्छा, की करबै, शान्ति राख। हम तऽ अपन अधिकार समझ के जे जेठ भाय छियै, बाप दाखिल होइ छै तऽ काटि लेबै तऽ कहूँ बजते। आ ई आबिते आबिते एकदम से रंगले जकाँ बात करै छलै। नहि नहि, से कैला हौ, जब मानि गेलियै तऽ दुनू भाय अपन गला मिलू आ जे आबऽ लड़ाइ भैया। झगड़ा नहि हेतै। वाह, क्या बात है! हँ, जय। लड़ाइ झगड़ा केलासँ हेतौ किछु? हम तऽ कहलियै तू जेठ भाय छह, बाप दाखिल होइ छै, आब काटि लेबै तोरा मे से तऽ तू कहबह जे कोनो बात नहि, छोट भाय छलै, काटि लेलकै। तू आबैत आबैत एकदम से गरमाइए गेल हँ। आ नहि बुझलह, हम जे छै से ई सोचै छियै जे भाय छियै हमर तऽ पूछि तऽ लेतै, आ हम तऽ तकरे भूखल रहै छियै जे भाय हमरा कहुना पूछए जे हाँ। काम कोन काम केना करब। भायके फर्ज बनै छै जे माने जेठ भायके देखभाल केना। हम अन्दरसँ सोचैत रहै छियै हमर भाय कतहु भसिया नहि जाय, लेकिन तू बिना पुछले किछो कऽ लै छह। हम तऽ बुझलियै, कहलियै तऽ बुझाय भौजी तोरा सिखा पढ़ा के भेजलक आ तू एलहक तऽ नहि, मौगी के नहि। गप पर। हम भौजीके कहल करै छियै कखनो, देखै छ हम हरदम भिनसरसँ रहै छियै कोटे कचहरीमे। भैया, हाँ। ओकरा और के जे काम होइ छै, हाँ, उ और जे ओतऽ से जे आबै छौ ने नैहरा से, हाँ, बियाह कऽ कऽ, हाँ, आ तखन जे कानैत रहै छौ, हाँ, से उ कानैत नहि रहै छै। तऽ उ कहैत रहै छै कि जहिना जे हमरा हेड़ में से फुटा के लऽ जाइ छी, हाँ, तहिना तोरा हम ओतऽ हेड़ फुटा देबौ। अच्छा। तऽ भीन तऽ करवाइए देलकौ। हाँ। आब रहि गेल छै भीन भेलासँ जे छै से कोनो गड़बड़ गप नहि छै, एगो सिस्टम छियै, लेकिन एहिमे मिल जुलि के रहबह तऽ भीन जकाँ नहि बुझाइ छै। भीन भेलासँ मायके कोख दूगो भऽ जाइ छै। नहि हो। तऽ ताहि दुआरे दुनू भाय मिल के रह, आइ जर जनी जात के गप पर नहि जा। तऽ ठीक छै, तऽ आइसँ तूहूँ जे छै ने, हाँ। तऽ कनियाके अथी नहि करिह कहल। नहि नहि। हाँ। तऽ ठीक छै, चलो आब। ठीक हमहूँ छै। बिया उखाड़बै आब। ठीक छै, ठीक छै, जाइ छी, हमरो आरमे मिरचाइ कमाइ के। बर्बाद गेल हता, देखा जा, देखिह कते काम केलक।